हेलो गाइस, देख सकते हैं कि आज हम लोग का जो पर्व है रविवार का, जो आज के आज जो टेकेगा तो 6 मंथ इस पावन को करने पड़ेगा। हर रविवार को अनुनहा भोजन के साथ इसको पर्व को मनाया जाता है। तो आज इस पर्व को के लिए ठकुआ जो पोखरी में नहा के वहाँ पे चढ़ते हैं, तो ये ठकुआ का हम अभी प्रसाद बना रहे दोस्तों। और देखिए बगल में हमारे राखी जी क्या कर रहा है, चूल्हे में आँच दे के खीर पका रहा है दोस्तों। और हम यहाँ पे ठकुआ को बना रहे दोस्तों कि यहाँ इसको इस तरह झाँच में करके, और यहाँ पे जो है डिजाइन कट कर देख सकते हैं, इसका डिजाइन फर्मा बना हुआ है और इस पर हम इस तरह ठोकेंगे। और देखिए देखिए डिजाइन आ गया ना परफेक्ट। तो ये फर्मा का डिजाइन है। और यहाँ देखिए मैं 6 ठो बना चुका हूँ। और इधर देखिए खीर बना रहा है। हेलो साथी सब, आज सब केना छी? ठीक छी? देखियो हम रवि पबनी के ठकुआ बनबै छियै, खीर बनबै छियै। अभी नहा सोना के लिए तऽ बहुत ठंडा लगलै हमरा। तऽ आब अहाँ सब देखियो बनल रहू। अहाँ सब के सब केली के सब नहीं केली सब कमेंट करू। हम तऽ अभी खीर बना रहल छी, ठकुआ बना रहल छै। आ तऽ पोखरि जेबै, पोखरि जेबै, पोखरिमे चढ़ेबै, अहाँके देखायब सब चीज। बनल रहू, अहाँ सब जुड़ल रहू। तो ये देख सकते हैं कि ठकुआ बनल गो। और देखियो ठकुआ के बढ़िया कलर छै। यहाँ पे जे गरम तेल में लकड़ी के मच्छी से बनल जाए छै दोस्तों, कि यहाँ पे बहुत पवित्र से बनाया जाता है इनको, ताकि जब तक काट करू, कट करू। देख सकै छियै शुद्धता छै यहाँ पे। और करुआ तेल में जे ठकुआ बनै छै ओकर स्वादिष्ट अलग छै, प्रसाद के होइ छै। तो इएह छै प्रसाद बनै छै। और यहाँ पे देखो जिलेबी जे होइ छै वही गेहूँ आटा के बनै छै, एहिमे मसाला डालल जाइ छै। और खीर बनल छै। तो दोस्तों वीडियो में बनल रह पूरा, हम देखाब अतः से पोखरी से फिर उसके बाद किस तरह इसको चढ़ा के नोज काटते हैं। तो नोज के अहाँ के वीडियो देखाब, अभी तो बनते छै। तो बनल रहू साथी सब, अहाँ सब जुड़ल रहू, एहने एहने वीडियो देखे खातिर छै। तो लाइक फॉलो सब्सक्राइब जरूर कऽ के रखब, ताकि नेक्स्ट वीडियो अहाँ से मिसिंग नहीं भऽ जाए, एहि दुआरे सब्सक्राइब कर लू। है दोस्तों रविवार का पार है पोखर से आके। और दोस्तों यहाँ पे राखी जी अपना यहाँ पे नज जो है नो यहाँ पे भांग रहा है। नज यहाँ पे देख सकते हैं, यहाँ पे दूध देता है और केला रहता है, फल सेब होता है, ये सब सारे डालता है। तो उनका पर्व आज से 6 मंथ दोस्तों बोले थे ना कि 6 मंथ तक इसको मंथली में एक करना होगा। ये गोटा हुआ है और अठवार अलग होता है दोस्तों। तो इसी तरह से होता है, 5 साल अठवारे करने पड़ता है और इसके बाद 5 साल के बाद गोटा करना पड़ता है। तो जिसका मंथली में अब कर रहा है दोस्तों। तो ये देखिए दुहारों पे इसका नोज जाता है, यहाँ पे नीप पोत के यहाँ पे दिए देते हैं। अब यहाँ पर देखें तो विधि पूर्वक से दोस्तों इसको भी मनाया जाता है। रवि पर जिसका ये पवन उसी करता है, जिसके पास पुत्र जैसे मतलब बेटा हो गया, पति हो गया, तो उनके लिए व्रत किया जाता है दोस्तों। तो देख सकते हैं तो यहाँ पे विधि पूर्वक से आज के बाद अपना नियम पूर्वक से रोज़ मंथली में एक रविवार को पूजा जरूर करेगी राखी जी, नहा धो के उपवास करके तो मनाते हैं। कथी? दोस्तों, तो यहाँ पे देख सकते हैं कि थकुआ भी डालते हैं और यहाँ पे पर्व मनाया जा रहा है दोस्तों नज का। और यहीं पे पूजा है जो आज यहाँ पे उस रंग के, और यहाँ से इनका व्रत विधि पूर्वक जो है यहाँ पे ख़त्म होता है। उसके बाद भरा आज के खाने के बाद एरिन कल ही वो नमकीन भोजन कर सकता है दोस्तों, आज नहीं करेगा दोस्तों। आज सिर्फ सादा भोजन फल फलहार से ही करेगा और ये जो खीर बनाए वही प्रवेश ले मतलब ग्रहण करेगा, तभी होगा दोस्तों। तो देख सकते हैं कि आप यहाँ पे कर लिया है और जय। तो चलते दोस्तों, फिर ऐसे ऐसे वीडियो देखने के लिए तब तक हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और लाइक बटन के फॉलो कर लीजिए। फेसबुक पे देख रहा है तो चलिए दोस्तों। दोस्तों, ये देखिए यहाँ पे नौज है और इसको हम लोग यहाँ पे ही लड़के लोग खाते हैं। तो चलिए फिलहाल हम लोग यहाँ से शुरू करते हैं। तो खाते हैं, केला है और ये चलिए।